मौगी के लाइक के हम बड़ परेशान रहै छी भाय, परेशान भेल रहै छी। आँय बुझा तऽ ई मौगिया जाकर नैहरा में बैसल है, बैसल यऽ, एको रत्ती चिंता फिकिर नहीं है एकरा जे ओतऽ केना रहैत हेतै, मर्दाबा नहीं रहैत हेतै। आँय आ हमर ससुर बेठुल्ला जाइया बेरी बेरी जाइया हमरा घर पर आ केना कऽ के हमरा से बिदागरी कऽ के हमरा कनियाके लऽ के चलि आबैया। खाली देखै छी आइ जाइ छै ससुरबाके आ 10 गो बात कहबै, 10 गो बात। तोरी बहिनी ई तऽ हमरे बहु लागि रहल यऽ। लगतै कि छेबे छै हमर बो। आ बुझहक ई नैहरामे आबिके ई गोबर एतऽ ठोकि रहल यऽ, गोबर ठोकि रहल यऽ मुगिया। आँय अपना ओतऽ जे कहै छै कोनो काम धन्धा कऽ ले तऽ माथा दुखाइए, पेट दर्द करैए, पड़ल रहैत रहैए, आ एतऽ आबिके नैहरामे गोबर ठोकैए। अखन ते मुगियाके हम देखबै। ए क्या समझ रखे हो? आ, क्या समझ रखे हो? कथी कथी कथी? तुम नैहरा में आके गोबर जो ठोकते हो, तुमको लाज शर्म नहीं होता है? आहा, गोबर गोबर। चुप हो तू, तो बजबे नहीं करो, नहीं तो मार के ठोपी से मुंह फुला देंगे अखन ते हम। कैला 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 कैला? क्या समझ रखे हो? हैं? यही सब करने के लिए आते हो नैहरा में? नहीं, नहीं। यही सब करने के लिए? उ माय के फिर तक के माँ या बाप ने करिए, माय बाप ने करिए, माय बाप के तो 10 को बेइज्जत हम करेंगे आखिर जा। My छले सिमरिया चल गेल ते दुआरे कनी। सिमरिया गया था, सिमरिया गया था, इसलिए तुम गोबर ठोक रहे हो। अब नैहरा में आबि के बकरी चरा रहे हो। हैं? बकरी कहाँ चरबै छै? फिर तक बाजेगा नहीं, नहीं, मारते मुंह फुला देंगे थोपी माय से। के कोई देख लेते तऽ की कहतै? है है कि हमरा चोरी में बेइज्जती कर रहल छी। कथी चोरी में बेइज्जती? यहाँ पे नहीं, बेइज्जती तुम्हारे बाप के घर पे करेंगे। तुम्हारा बाप कहाँ है? बाबू बेठुल्ला ससुरबा हमर कहाँ है? बा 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 घर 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 पर बाबू है। चलिए चला चलिए घर पे, घरे पर आए दिखा देते हैं। हाँ। आए। घर पर ये कोरती लाज शर्म नहीं बेठुल्ला ससुरबा के। हो, बाप के हमर बाबू अहाँ के बाबे ने लागत, किया ना कहै छै? 10 गो गाड़ देंगे, वो हमारे ससुर ने दुश्मन होगा, दुश्मन आप। 10 गो गाड़? 10 गो गाड़ देंगे। के माय कोई सुन ले की कहतै? चल। बहला फुसला के आ हमारे कन्या के यहाँ पे ले आता है आ तब तुमको कहता है यहाँ पे गोबर ठोकिए, चुप भऽ बकरी चराइए। चुप भऽ के चलू ने, जते कहक बात बात घर में कहिला। चुप अरे भऽ के चलू। घर में की चलिए ना है।